देखबै अहाँ हमरा केना टोकली अहाँ एक बेर कहै समझ में नहीं है भैया ये घर वाला छी अहाँ तुम हे, कथी के घर वाला छियै ए खबरदार जे हमरा घर वाला कहली तऽ अहाँके मुँह जे देखै छी ने तऽ हमरा घिन लगैया बेवकूफ मौगी ने तऽ पहिले अपन चेहरा देखै छी आईना में जब नहीं पसंद चल त हमरा से बियाह केला चुप हम कहली कि अहाँके बाप मदारी जबरदस्ती केलक हमर बाप मदारी के फुसला के आ भाषण करै छी एमे हमर कोन गलती चल से हे? मारि देब, हम मारि देब, हम कहि दै छी चिन्ह लियौ हमरा अहाँके सरासर गलती है अहाँ ओहि दिन जे कहि दी कि हमने बियाह करबे हमरा से तब होइते बियाह जिंदगी तबाह करके धऽ देने जिंदगी तो हमर तबाह हो गेल बा यहाँ अपन कथी बात करै छी ए, नाटक नहीं देखाओ नाटक हमरा घरे काने के कोशिश नहीं करू कानी के माने तो चुपचाप अपने घरे चल जाओ आ हमरा घरे जे कान ले तो सार हम फांसी चढ़ा के मार देबे बुझले कि ना साला नाटक बाज नहीं तर तू हमरा एक मिर्चा न कहा के कहिया मारबे एते कोई मरे जाए तू कहिया मारबे तू फसली लाग जो चाहे करंट लाग जो चाहे रोड पर गाड़ी घोड़ा चल जाए ओय में पिचा के मर जो लेकिन हमरा घर से भाग जो हमरा बुझाला कम ए भगवान कोन जन्म में हम यान पाप गिने चली जइयान घर वाला हमरा देला तू कविता अतै बाप रे तभिते से हम एकरा वेट करै छी पता नहीं होती घरवाली के पल्लू में नुकाइल आई आबे दही तब ओकरा हम बताबी छी जब घरे वाली जोड़े रहे के रहली त कैला हमरा से चक्कर चलल आई अथी तो सब बात पूछबी हम कि एकरा कथी करे के है तभिते से वेट करै छी जा हमरा से नहीं बाजू अहाँ अरे बा अहाँ अकेला खिसिया गेलियै तऽ ये कोन टाइम कहले रहली बताउ तऽ अरे बाबा टाइम कहने छली आधा घंटा लेट भेलियै दोसरो कोनो काम में फंसि गेली से पुछली अहाँ एको बेरी आधा घंटा से हम एबा छी अहाँके हमरो से बेसी जरूरी काम होबा दूसर कोनो दू तोरी के यहाँ बिना मतलब में खिसिया छी नहीं खिसियाउ ना प्लीज अहाँ खिसिया छी तऽ हमरा नहीं बढ़िया लगी अब अहाँ के चेहरा पे स्माइल मात्रे बढ़िया लगी एगो बात कहू हाँ कहू ना अहाँ हमरा पहिले जैसन अब प्यार नहीं करै छी ओ बाप ये केहन बात करै छी जब घरे जाइ छी तऽ यहीं के सूरत रहैया नजर अबैत हमरा खाना खाइ छी तऽ अहीं के सूरत नजर आ तब अहाँ कहै छी कि हमरा से प्यार नहि करै छी अहाँ चलते तऽ हम घरमे छी पूरे तांडव मचा देने यहाँ कहै छी कि प्यारे नहि करै छै अहाँ अपना घरवाली के चलते तऽ हमरा से मिले नहीं अबै आ छी देखू घरवाली के नाम देले छी तऽ मन करी खून कऽ देबै अब राति दिन ओकरा मारै छी पीटी छी अब हमरा की पता हम मारी छी कि प्यार करै छी ओकरा से देखी नहीं बजली तऽ नहीं आ बजली तऽ बिखे अहाँके की मालूम प्यार करै छी कि मारै छियै अरे देखियौ ने पिट्ठी छी फोड़ि देने तते मारै छी किनको ने सोहाइए मारै छी तऽ एहिके मतलब अहाँके दुख लगी हवा हम बुझै छी कि हम सब बात हम बुझै छी अब अहाँ अर्थ के अनर्थ कैला लगबै छी अरे ओ हमरा नहि सोहाइ छी काश ओकरा से पहिले अहाँ रहिती हमरा मिल गेल तऽ हमर जिंदगी स्वर्ग रहिती भऽ गेल हम तऽ की कहू आब ओ मिल गेली तऽ ओकरा हम मारै छी भगबे नहि करै छी आ यहाँ हमरा पर खाली शंके करै छी कथी हम ही मरि जाउ अब अहाँ हमरा अपना पास रखू देखू बस हमहूँ चाहै छी कि यहाँ से हम बहुते प्रेम करै छी हमरा दोसर कुछो कहे हमरा मतलब नहीं है हमरा घरो वाली ही तऽ मतलब नहीं बस हमरा अहाँ चाही जहिया से अहाँ हमरा मिलल छी तहिया से हम अपना घरो वाला से नहीं बात करै छी फेनो अहाँ अपना घर वाला के नाम अपना घर वाला के नाम केला लै छी से कहू घर वाला के नाम से हमरा खून खुल जाइए अहाँ जे अपना घरवाली के नाम लेली से रे बाबा हम कहली ने हम अपना घर वाली के नहीं प्रेम करै छी नहीं चाहै छी अहीं के हम चाहै छी एगो बात कहू हमरा 5000 रुपया दू ना एकटा साड़ी मोन पड़ल है कथी करबी अहाँ ओते साड़ी लऽ के ये ओहू महीनामे अहाँके एगो साड़ी कीन देली ओहि महीनामे दूगो सूटके कपड़ा कीन देली फेनो हम 3500 रुपया रहि देने तऽ एते रुपया लऽ के अहाँ करै छी कथी अहाँके नहीं बुझल हवा बरसाइत आवे वाला है तो आइए तऽ बरसाइत अहाँ केकरा नाम से करबै से कहू तऽ अहाँ के नाम से हमरा नाम से करबै धत्तेरी के तऽ कहै के चाही ने मतलब अहाँ एते हमरा चाहै छी कि हमरा नाम से अहाँ बरसाइत करबै ने हाँ, आइए तऽ फेनो पानी कखन पियबै अहाँ हमरा साँझ में गाछी में हो घर वाली से पहले हमरा लंग आए बुझली एना करू कथी एटीएम में कार्ड लऽ लू जाओ ए, जते जरूरी है ना निकाल लेब होतै ली बाय बाय लग जाओ अच्छा चूना लगबी छी रुक बेटा ऐसने तू पैसा देते रह और तोरा हम ठकते रह कनिया कतऽ तू डूबि गेला? हम बुझै छियो कि तोरा मनमे की की चलै छौ, लेकिन की करबो हो, भगवान पर भरोसा रख आ हंसी खुशी पूजा पाठ कर। देखियो भगवान सबके एक नजर देखै है। देखो कनिया, ठीके बात कहै छो दीदी, अभी तऽ हंसी खुशी से पूजा कर आ देखो भगवान में अते शक्ति है ने से एक ने एक दिन ओकरा ओकरा दिसन से मन फेर देते तऽ तोरा ला अइबे करतो। ठीक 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 भौजी, देखो ना गिरगिटो भौजी सही बात कहिए भौजी। नहीं ये दीदी, हमरा नहीं विश्वास होई हबा। भगवान के पूजा करैत करैत हमर मन थाकि गेल ह, लेकिन हमर घर वाला एकोटा बाते नहीं हमर सुनी, हमरा ला नहीं एते। देखा कनिया, अखने जे तू हिम्मत हारि देबहो तब तऽ ओहनो तोहर घरवला तोरा पास नहीं अतो। तू हिम्मत नहीं हार आ पूजा पाठ श्रद्धा से कर आ देखियो भगवान में एते शक्ति है जे तोरा घरवला के तोरा पास जरूरे ला देतो। देखियो भगवान में कते शक्ति है, एक ना एक दिन तोरा पास जरूर अतो तोहर घरवला। दीदी जे हमर कर्तव्य है ने से तो हम करबे करबे। होती ला। चल अरे बा, घरे कोई ना है। रसीली ये पबनी सन के दिन में एना मुँह छी हरूस कैले एको रति मुँह पर सूट करैया। आय देखू तऽ एते चांद सन के चेहरा पर आ दाग लागि गेल है। हंसी मन राखू न, कैला ते अहाँ टेंशन लै छी से कहू तऽ। दीदी अहाँ की जाने गेलिए जेकर घर वाला दोसर छौरी मौगी जरे फंसल रही है तेकर अलगे दुख रही। दीदी हमरा कते टेंशन है ने से हम बुझै छी। ओहि बेर छली करबा चटकैने एहने पूजा सब चीज कऽ लेली, लेकिन चलनी देखऽ के छल हमर घर वाला के से उ नहीं अयली। फोटो देख कर हम अथी कैली। अहाँ सब की जाने गेली जेकर घर वाला दोसर छौरी मौगी लए रही तेकर दुख। हे कनिया, हम सब दुख बुझै छियो, ई नहीं जे तोरे ऊपर ई दुख बीते है तो तोरे उ चीज के महसूस होई। एगो औरत छी ना, औरत के दुख हमहूँ सब बुझ सकै छी, लेकिन कथी करबो? कहलियो गा ना, ऊपर वाला पर भरोसा रख, सब ठीक कर देतो। ओकरे भरोसे त छी दीदी, नहीं त कहिया रहती मर उड़ गेल के। हे ओहन अशब्द बात तू नहीं बाजत आइ के दिन में। चल त दीदी अहाँ सब खुशी होब कि हम घरे जाकर पूजा करबी अपना घर वाला के। हमरा त अब ई टेंशन हो उ घरे एतै कि नहीं एतै, कि ओकरे ल रह जीतै। हे कनिया, उहो बुझी है जे आइ बरसाइत पूजा है, आइ उ घर वाला के पूजा प्रतिष्ठा होई घर में तो उ अइबे करत। रसीली कतऽ गेल छलियै अहाँ? सुनू ना, हमरा माफ कऽ दू, हम बहुते बड़का गलती कयने छी। अहाँके एक रत्ती हम देखे चाहैत रहलियै, लेकिन हम सब चीज बुझि गेलियै कि हम बहुते बड़का गलती कयने छी। हमरा माफ कऽ दू प्लीज, कुछ बोलू ना प्लीज, बात करू ना हमरा से। सुनू ना रसीली, नहीं कानू नहीं कानू, हे हमरा माफ कऽ दू प्लीज, नहीं कानू ना। हम सब गलती छोड़ि देबै। आइ के बाद अहाँ सिवा हमरा जिंदगी में अहाँ बाहर कोई न रहते। प्लीज बात बुझू ना। लिअ अहाँ अपन सबसे पहले पबनी तोड़ू। एक्शन। भऽ गेलै। खाइ पड़तै। एक्शन। हमहूँ अबै छी कल पर से।